मेटर छी एहि मेटर में अभी ना दागि देबो हलिया। रामलाल बाजै छी तऽ बाजै छी हैया, देखी देखी ने साठ ने खूब कऽ बाजै छी तऽ बाजै छै। लोग कथी एना कऽ दौड़ै छै? एहिमे बियाह शादी हेतौ? एवरी दादी, हम जे छै से ना गहूम काटे ले जेबो। हाँ। दिल्ली। हाँ, दिल्ली। अगर हमरा सेटिंग बैठलो, कैलकुलेटर में हिसाब गुना भाग अगर बढ़िया से ओना भेलो, तो हम लए कऽ चलि अयबो माय, तऽ फेर हमरा खिसियाबियै ने। आ एहि गौआ समाज में नहि कहै, पंचायती नहि बैठाइए जे हमर बेटा बियाह कए कऽ लायल एना एना करी। कथी एना एना करी? नहि भेल तोहर अपन बियाह वो जे कतौ पूछि लो, पसंद कए लो, कए लो, तब ने। वही में बड़ी समस्या छै। तोरा से करे में लोक करबे ने करतो कोनो लड़की। तोरा देखा देबो हम। कते बर तुहार घुरि के चलि गेलै। हम देखा देखा देता हमरा। जे कोई नहीं करते कमाल से करते प्रिदावी रामलाल ब्यूटीफुल कन्या का धमाल। हम जाइ छियै ना गहूम काटे ला, अगर सेटिंग बैठलो तो तोरा हम नजर छिटिया के देखा। सो मर जेबै तब देखा देबै। जल्दी देखा दे ने, के पूछै छौ? ले, हम जाइ छौ अखनी बात करे से यार। की करिए? ई बकलेल हमरा माथा चाटि कऽ खा गेल छी। बियाह करै छै गो, पोरको लगेलियै, भाँ तेसरो लगेलियै। जे आबै छै बर तोहार दुआरि पर जाइ छै, घुरि कऽ नहि आबै छै। ई पटा नेटा बकलेल छै। कहै छै बढ़िआँ बेटी एहन चिकन बेटीके वएह बकलेला बर करब। अपना बेटीके जीवन तऽ सब ने सोचै छै गो जे नीक घर, नीक लड़का हुए। आ ई सफाइ बकलेल छै। हाँ, अबरी क्या देबै, क्या देबै? लड़की रहतै तब ने, भागि जाय तब। कमबै के लुरि नहि छै ने, कमबै लए जाइ छै। आइ काल्हि बिना लड़की सब, बिना फैशन लत्ता कपड़ा, खेनाइ पीनाइ, जाबो ओकरा भरि मन नहि देतै, रहतै नहि। कह तऽ कोइ हाथ उठा कऽ रहतै ई नहि कमेतै तऽ? ई हमरा कपार बगा मोटा देते। बूढ़ आदमी हमे कमबा सकबै आब आ पैतवाल कर सकबै? ताहि दुआरे अंठा दै छै। बगलल हाथ हमरे उखाही करे छै। हमर माइये एते दहेज लै छै। एगो पूछे कोई तब ने दहेजो छोड़ दिए। बड़ा समस्या छै रामलाल के बियाह में। हेलो, एगे मैं छी ने घर में गए। जोरो दिल लगवा। दिल लगवा। एते लोग के कोख में नहीं गेला, हमरे कोख में आयल, धर पड़ा के हमर कपार कैला। कैसे एवरी दाबी जे छै ना, डियर डार्लिंग, या देखबी तऽ तोरा आर के बीच छूटि जेतौ। या ई जे है, hello, how are you darling, marriage. ई भेले हमर दुदाही गाम भाया बाबू बरही। आ ई भेले हमर समाज के लोग। एहिठिना से गोड़ लागैत चलू। ई हमर काकी आरू छै, सब गोड़ा हमरे ठिना एले। कहलकै रामलाल के बियाह कए के ले आय, कनि गोड़ लागि लियौ। ये माय, ये माय, ये एते आदमी सब है के? आ, अपने आदमी सब हमर। कहलिया अपने गांव के यहाँ के लोग है। आ सब अपने गाम के, दुदाही के छिन काकी के, हमरे गाम के भैया के। गोमिया ये 10 गोड़ लागू, ये 10 गोड़ लागू, ये 10 सिनेमा था। आशीर्वाद दिए, हमरा आर के जोड़ी सब दिना सलामत रहते। आप केकरा गोर लगिए? ई काका, बड़का बाबू भैया के बेटा। ई हमरा मौसी के बेटा सब छै। उड़ी बाबा। ई छोड़ा सब जे छै सबटा दुई दाता सब। हाँ। ई हमर फ्रेंड छियै। अच्छा तऽ एकरा तऽ गोर नहि लगबै हम। फ्रेंड सब हाय हेलो कहि दिन, हाय हेलो my wife. भैया ई हमरा भैया के बेटा छै। ई no sir, okay don't mind please okay. आ सुन न। हाँ ये। आ हमरा घर में अब समाज के तो देखिए लेलिए। हाँ हाँ। अब हमरा घर में हमरा माय या एकेटा, बुझलिए? तऽ दूटा माय केकरा रहै छै? आ सॉरी सॉरी, आ सत में रहै छै ने गोटे गोटे के। ए अच्छा हाँ। आ सुन न। हाँ ये। हमरा घर में अहाँके फैसिलिटी के कोनो कमी नहीं। ए दक्षिण बरिया साइड में टॉयलेट बाथरूम किचन आय वॉशिंग मशीन हमरा घरे में, रोटी पकवे वाला मशीन हमरा घरे में। के my के my. अरे कम मत बर। ये हाँ। ये यहाँ घरे रोटी पकवे वाला मशीन है। हाँ। के दीदी के अरे दीदी। ठीना, दूधाही से लेकर बाबू बरही सब हमरे बाबू के नाम से कबाला। के my के my, ये यहाँ में बड़ धनिक छियै। बड़ धनी, 5-7 टा भंगठलहा ट्रैक्टर अलगे, निकहा ट्रैक्टर 5-7 टा लेबर के आबै ला जाय ला हमरा एहिठिना नौकरी करे ला। के my के my. के my के my. दीदी के दीदी। अच्छा तो बाप के हुड़िया ने किछु। आ डार्लिंग ही ना ये। हाँ हाँ ये। ई सब जे उ देख रहल छै हमर हेलीकॉप्टर खड़ा छै, ई हेलीकॉप्टर। हेलीकॉप्टर। पटना दिल्ली अगर जाय पड़े छै तऽ उ हेलीकॉप्टर पे चढ़ के जाइ छै। आइए हेलीकॉप्टर तो सुनलियै या, हेलीकॉप्टर कतऽ से आबि गेलै? ए प्राइवेट हेलीकॉप्टर हमर रामलाल के। अच्छा अच्छा। गे my गे my. आ घर में हमरा खाय पिए वाला गहूम से लए कऽ हाँ। बजरा कोन, मड़ुआ कोन, मेथी कोन, धनिया कोन, चाउर तऽ नहिए रहै छै। ये जी। ये तऽ धनिक छियै अहाँ। गे बड़ धनिक। हम एतऽ अखनी जायब तऽ हमरा सब गोरा कहत मालिक सलाम सलाम सलाम। गे my गे my, हम बढ़िया केलिए आ हमरा एते धनिक मनिक में बियाह भ गेलै। हम तऽ अपना नानी अच्छा बुझो ना बाबू, अगर बुझलो सब कैला हम ना सन्हेस बारी पठा पठा देबै टाइम। हाँ। हे ये कहलिया हमरा माइला ने हाँ। 5 किलो रस भरी। रसभरी के फैक्ट्री अपने हमरा नाम से। गे my गे my. 3 रस भरी के फैक्ट्री। हाँ। 4-5 सोरे माँ है हमरा बाबू का, ओहि में से जे 5-7 सौ मन दूध आ डेली हे देखे जे बोर्ड। हाँ ये। ई रसभरी फैक्ट्री हमरे नाम से। ऊ लाइट जे पड़ै। हाँ, हाँ। गे दीदी गे दीदी। आ ई लाइट आरू जे देखे छियै, हाँ। ई लाइट आरू जे छै से हमरा दोसर कपड़ा फैक्ट्री के लाइट छै। गे दीदी गे दीदी, गे हमर तऽ दुनू हाथ है गे। कोई किछो बजिए ने भैया अखनी। केते निमन। भाड़ा में अगर मकानो लिए पड़ते तो कोई दे ले तैयार है बाबू, नहीं तो भाग जेते। ये सुनू ना। सर। ई हमर सुगा फोफी झिल्ली कचरी। फोटो खींच रे बुआ खींच। ई हमर फोटोग्राफर सब। हाँ। बुझलकै जे रामलाल के बियाह छियै। हाँ, हाँ। एकर 1700 टका देने छियै। अच्छा। आ छोड़ा के 2000 टका। ई कनी टॉप 10 कैमरामैन छै। उड़ी बाबा। आ ई छोड़ा पछाड़ी में ई झोपड़ी वाला। हाँ, हाँ। ई बम्बई से आयल छै टेली सीरियल के आदमी छै। गे my गे my. हमर पहुंच एहिठिना से लए कऽ हाँ ये। मोदी सरकार छै ने। हाँ। मोदी सरकार के फेवरेट लोग छै। गे my गे my. ये ये तऽ बड़का नेता मंत्री विधायक सांसद सब से एकरा चिन्ह जान हम। अरे गे रे, हमर अहाँके मामा गाम कतऽ छै से बुझने छियै? कतऽ छै? हमरा my, हमर my तऽ देखे में ओना करिक बिये छै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, मेकअप कऽ देबै। आ हमर मामा का खून छै, खून। खून? हाँ, हाथी के एकटा दांत खाए वाला, एकटा दांत गड़बे वाला। कोई बात नहीं, उखड़वा देबै। ओके डार्लिंग, अब अहाँ का कुछो चाही? कहलियै, अहाँ घर में